छठि के ओ मैथिली के जे ओ गीत छै जे हमरा दिल से बहुत पसन्द छै ओ गीत, ओकरा हम बहुत भावना के साथ में गबै छी, किया तऽ शब्दो तेहन छै ओकरा। कहै छै कि जे आन दिन तऽ उगै छै ओ दीनानाथ भोरे भिनसर, आइ किया एते अबेर भऽ गेल। समय चूँकि पाबनि तिहारक छै, अपना ओहिठाम जे छै से खास कऽ छठि अपने टा ओहिठाम नहि, सम्पूर्ण बिहार, ओहिके बाद कही जे पूर्वांचल, आ ओहिके बाद जे छै से जतऽ विदेशोमे बहुत जगह छै। बहुत बहुत हमरा तऽ बहुत जी मने विदेशो से हमरा जे आबैए फेसबुक पर ई सब पर बहुत लोग जुड़ल छथि, सैकड़ों लोग लाखों लोग करै छथि छठि। आब तऽ ग्लोबल भऽ गेल, ग्लोबल भऽ गेलै एक्जैक्टली। आ मने हमरा ई बुझाइए जे लोकक ततेक आशीर्वाद हमरा भेटल है छठि गीत पर जे हम अभिभूत भऽ जाइ छी, हम अपने भावनामे एकदम ओतप्रोत रहै छी। छठि के गीत अगर अहाँके कंठसँ नहि बजतै तऽ हमरा नहि बुझाइए छठि मतलब सही ढङ्गसँ ओहिठाम, मतलब की कहू जे आस्था तऽ छैहे, सब गोटाके आस्था छनि, लेकिन ओहि आस्थामे अहाँके आवाज जे छै से आओर भक्तिमय कऽ दै छै। तऽ हम चाहब जे एके दूटा नहि, आ मतलब जे हमर दिलके करीब या जे सम्पूर्ण छठि व्रती या सम्पूर्ण जनमानसके करीब छै से छठि के ओ मैथिली के जे ओ गीत छै जे हमरा दिल से बहुत पसन्द छै ओ गीत, ओकरा हम बहुत भावना के साथ में गबै छी, किया तऽ शब्दो तेहन छै ओकरा। कहै छै कि जे आन दिन तऽ उगै छै ओ दीनानाथ भोरे भिनसर, आइ किया एते अबेर भऽ गेल। सोना सट कुनिया हो दीनानाथ, हे घूमै छ संसार, हे घूमै छ संसार, आन दिन उगै छ हो दीनानाथ, आहे भोर भिनसर, आहे भोर भिनसर, आजू के दिनवा हो दीनानाथ, हे लागल एती बेर, बाट में भेटिए गेल गे अबला, एकटा अन्हरा पुरुख अखिया दिया। अपना ओहिठाम जे छै से खास कऽ छठि अपने टा ओहिठाम नहि, सम्पूर्ण बिहार, ओहिके बाद कही जे पूर्वांचल, आ ओहिके बाद जे छै से जतऽ विदेशोमे बहुत जगह छै। बहुत बहुत हमरा तऽ बहुत जी मने विदेशो से हमरा जे आबैए फेसबुक पर ई सब पर बहुत लोग जुड़ल छथि, सैकड़ों लोग लाखों लोग करै छथि छठि। आब तऽ ग्लोबल भऽ गेल, ग्लोबल भऽ गेलै एक्जैक्टली। आ मने हमरा ई बुझाइए जे लोकक ततेक आशीर्वाद हमरा भेटल है छठि गीत पर जे हम अभिभूत।